ई छथि विजय दत्त जी, मधेशी आयोगक पूर्व अध्यक्ष एवं मैथिलीक साहित्यकार। डॉक्टर साहब, ई किताबके लोकार्पण भेलैए, एहिके विषयमे अपने की कहबै? ई युग युग सियाराम पुस्तक अपनेके द्वारा लिखल बहुचर्चित एवं युवा साहित्यकार सुजीत कुमार झा द्वारा लिखित ई पुस्तक मिथिलाके अनुपम आ अनमोल रतन अछि, जाहिमे 20टा अध्यायमे विभिन्न प्रकारके परिष्कार सब, साहित्यिक परिकार सब एहिमे परसल अछि। आ ई जे साहित्यके जे जे पहिलका जे मिथिलाके जे परम्परा छल, जे गुरु साहित्यके केना कऽ एक दोसरके गुरु आ शिष्यके बीचमे जे छै से समन्वय, सहकार, शेयरिंग होइ छल, ओहिके आधारपर एकरा जे छै से लिखल गेल अछि। आ मिथिलाके जे जे पहिलका जे छै प्राचीन जे कला छै, संस्कृति छै, साहित्य छै, संस्कार छै, जे एक दोसरके मिल कऽ चली आ अपन विचारके, अपन ज्ञानके गन्थन मन्थन करैत आगू बढ़ी आ कोना कऽ जे छै जे धियापुताके अपन संस्कार दी ओहि कथाके माध्यमसँ, विचारक माध्यमसँ, ताहिके ई अनुपम एकटा ई कृति अछि। आ कौल्हुका दिनमे ई ई देखा रहल छै जे मिथिलाके जे ई परम्परा जे लुप्त भऽ रहल छै, जे कतहु ने कतहु ई आधुनिकीकरण अत्याधुनिकीकरणके कारणसँ जे एक दोसरके खिस्सा पिहानी कहनाइ लोक बिसरि गेलै, जे कौल्हुका दिनमे ई आओर एकटा रूपमे, प्रबल रूपमे एतै। आ जाहि हिसाबसँ एकर जे कवरिंग पेज छै आ 20टा एकर अध्याय छै, ई कवरिंग पेजसँ लऽ कऽ अन्तिम अध्याय तकके जे छै, जे उत्सवमे जाकऽ जे अन्त भेल छै, जे ई बुझाइए मिथिलाके महान उत्सवके रूपमे, साहित्यिक महान उत्सव, सांस्कृतिक महान उत्सवके रूपमे आगू बढ़तै। आ एहि पुस्तकके लेल हिनका बहुत बहुत बधाई आ अग्रिम पुस्तक जे यथाशीघ्र अबै ताहिके लेल बहुत बहुत शुभकामना। धन्यवाद।